देखो बच्चा सब छे कहै छली धोती कुर्ता पाग पहिर मान में नहीं गेल गए। नमस्कार और आई से हम सबके गड़बड़ा गेल। नमस्कार, हम विकास झा और आई से हम एक नया शो शुरू करऽ चाहि रहल छलहुँ हन बहुत दिन से, अनवांटेड विकास कऽ के। तऽ आइ हम ओकर शुभारंभ कऽ रहल छी। तऽ स्टूडियो में आयल छथि एकटा गायक छथि, श्याम बाबू नाम छनि, और ओ हुनकर बेटा के विवाह के समय चलि रहल छै, तऽ लगन चलि रहल छै, तऽ हुनकर बेटा के विवाह भऽ रहल छनि। तऽ विवाह जाइसँ पहिले हुनका साक्षात्कार लए तऽ बजा लेलियनि, किछु बातचीत करै लए। और बौआ, अहाँ की करै छी? किछु नहि करै छी। किछु नहि करै छी? किछु तऽ करिते हैब। हम बीपीएससी टीचर छी, तैं किछु नहि करै छी। यो एकरा से एते बात की कऽ रहल छी? हमरा से जे बात करे कैसे करू ना। तऽ हिनकर विवाह छनि, सएह ने? नहीं, छठियार छै हिनकर, देखाय नहि जे पगड़ी पहिने छै। एहिमे इएह पूछै छलहुँ जे अहाँ बच्चा के शेरवानी पगड़ी पहिरा देलियै, ई तऽ एहि बच्चा पर में लोक अहाँ सबके तऽ की नंगटे लऽ जैतियै? हद केने छी महाराज अहाँ। नहीं, मतलब कि धोती कुर्ता पाग ई तऽ पारंपरिक। यो एकरा देखै छी, एकरा एते ढेका समारल धोती के। और अब के पहिरे छै धोती कुर्ता पाग? अरे पप्पा, हमरा पॉटी लागल ये। ए तऽ चुपचाप बैसू अस्थिर से, एतन तोरा कारण फंस गेलहुँ। देखो और बच्चा सब छे कहै छली धोती कुर्ता पाग पहिर मान में नहीं गेल गए। अरे पापा, ई तऽ कहने रहू हमरा शेरवानी और पगड़ी पहिरे, अब हमरा फंसा रहल छी। झूठ बाज रहली, शेरवानी और पगड़ी पहिरे के चक्कर में 2 दिन खाना नहीं खेला, कैसे बुझल अछि?